मारलक पिकअप। अरे सर, ई हमरा भंटा में कथी भऽ गेल है सर? हम तऽ सुनने छलियै आदमी के कोरी फूटी, तऽ हमरा भंटे के कोरी फूटि गेल है। खैर कोनो बात नहीं, अही दवाई पर तऽ सार के हम ठीक कऽ देबै। सर टेंशन दऽ देने या। रूपचंद छै? हाँ भैया। कथी करी छै भाई? ए, देखे नहीं छह सबके कुपोषण लागि गेलै भंटा के, सार तोरे में खियाई है। दवाई उवाई नहीं दे रहली टाइम पर? ए दवाई है 150 डेली मारे छी दवाई। आ तोरा के लाना मुंह लटकल ह? हो तोरे कहै छियो कैला ई मुंह उदास के न छा? रे रूपचंद, बड़ी टेंशन में छियो भाई। टेंशन में कथी भेल लगा? की कहियो, घर के हालत तऽ हमर बुझबे करै छी। हाँ। आ हमर सारू न हो से फेनु है खबर देने। ए सारू तोहर? फेनु है खबर देने कि हम आबि रहल छी 2-4-5 दिन ला। तो कोन बड़का बात है, सारू तोहर तो तोरा घर नहीं तो हमरा घर या तोहर सारू से कहता। रे हम तोहर बात बुझलियो, महीना में 13 दिन तो हमर सारू हमरे ओये रहै छै आ हमरो काम धंधा छूटि गेलै, भट्ठा में काम करैत रही से भट्ठा बंद भऽ गेलै। आ ओ जाहि बेरी अबै छै तै बेरी ओकरा चाही निमने निमने खाना, फरमाइश करी हमरा खसी के पोनहाट पर के मांस चाही। से की कहियो रूपचंद भाई, तंग आबि गेल छै हम अपना साढ़ू से। आय हो, तू कहै छ हमर सारू खसी के फिले दिसन के जे डिमांड करे त 1100 के किलो महगा लेखनी मांस, तो में तो बिलेट जेवा। बिलट गेल छी, बिलट हैं? गेल छी आ देखबे करी तो अभी सब कोई देखै छै कि तू एगो अपना बात कह, एगो बात हमरा कह, सही बात के एकटा बात, तू अपना सारू के आबत दिया चाहे छ के नहीं दिया चाहे छ से कह। केना आबे देबी, परिस्थिति हमर पूरे गलडम गोल रहे तो हम कभी सारू हमरे वही बैठू। तो तू टेंशन नहीं ला, उ रास्ते में से एहन उपाय तोरा हम दै छियै ना, उ सार रास्ते में से घूम जेता, रास्ते में से घूम जेता। अरे बौआ रे, रे उपाय दे ना, दे दे, ए, दे तो ओकर जे मखना के जे सारू रहा, हाँ। ओकरो एहन रवैया रहे ना, एहन आइडिया देली कि ओकरा सारू अनाइए बंद कर अरे देलकै। बौआ रे हमरो दे रे, जे कोनो विधि हमरा सारू से पीछा छूट जाए। सार ठीक है। है पूरे है बेचता है, हमर तऽ जेठ सारू है ताहि दुआरे चुप छी, कहीं जे छोट सारू रहे तो ईमानदारी कहै छी आउ सार के मुंह कान फोड़ दितियै। आ कोनो टेंशन नहीं ला तोरा, हम तोरा एहन उपाय दै छियै जे राम बाण के तोरा काम अरे बौआ करतौ। रे, रे भलाई हो तू रे। हाँ, हाँ, तऽ काची, लेकिन ओहि के लागी मात्र सिर्फ साँझ में हमरा। रे बौआ रे, रे कहाँ जाइ छै 4000 5000 ओकरा में खर्चा भऽ जाय, तोरा में 20 से 25 25 रुपया। रुपया लास्ट 25 रुपया। बौआ ई उपाय क के हम देख कहीं जे हमर सक्सेस कामयाब भऽ गेलौ हाँ। तऽ तोरा देलियौ। हाँ, ला ला जा। ले बौआ ले, हम बड़ी टेंशन में छलु, हमरा भार उतारि देले। आब तऽ खुशी छा ने? बड़ खुशी छी। जा जा जा, कनी हम भंटा के देख दै छियै। आगे जाइया जड़नी, ए बढ़िया था। कथी कहै छ? आइ हो बाबा, कैला जनी जनी कहै छी? हमर नाम मरनी छियै। आगे दैया नहि बुझै छी, बूढ़ भेली जबान फिसल जाय, जबान फिसल जाय। अच्छा कोनो बात नहि। आ तहिया तहिया कन्या के बारम्बार हम समझाइए गोबर छत्ता नहीं खा, गोबर छत्ता नहीं खा, सेम मुँह सेम गोबर छत्ता जगह मुँह लगे, लेकिन देखे में बड़ सुंदर। अच्छा कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। दैया शुद्ध मताइया बग्याल है, बौआ के बियाह मोरै केने रहियै ने। नहीं कोनो बात नहीं, कोनो बात कहलियो दैया झोरा ला तऽ झोरा। हौ बाबा, झोरा कथी करबह? गे दैया गे, हे साली घरे से समाधि एलै ग, आ साली कहने हे आबै ला नहीं जियौ तऽ साली नाराज भऽ जेतै, ताहि दुआरे ला झोरा। आ हम साली घर गेली आ 5 दिन में एबो हम। 5 दिन में आइबह? हाँ, ला रे, ओतऽ गेला बात के देखराबत लगैत रहै छै, ला जल्दी। ओतऽ साली जीवा सीधा सूट ला घैंच ले बुझाय एकदम की देखी लेट हेत ओतऽ टरक छूटते अब बोझ ला छूटत। झोला। आ नीक जगह घर परिवार के देखिए बुझलिए ने, आ फेर धरी वाला पड़ा के ख्याल रखैत रहिए, समय समय पर पानि दियौ ओकरा। ले चलै छियौ। अइहो बाबा खाली सालिये घर जाइ छै। हमरा तऽ मन जरैत रहे है मर्दावा पर, एकटा बरनियो की न के औकात नहीं है। एहि गांव के जमे मर्दावा सब कमा के ठाठ भ गेलै, बिल्डिंग पर बिल्डिंग पीटे है, आ एकटा हमर जे है ओहि भंटे खेती में दिन रात लागल रहती। आइ जे अइतै ना इहे बरनी लके एहन मार नहीं मारबै कि विदेश जाय ला अपने नाम लेती, अतबे टा लके अंगना भाड़ाई है। अरे बा, तू कोइला बुरुक बा एफएम जका सनसनाइ छै गे? ई हम सनसनाइ छी आ तोरा ओहि भंटा खेती के अलावा कोनो काम धाम नहीं है? अरे बा, तो भंटा उपजे नहीं छी तो भंटा खेत में नहीं रहब काम करते कतऽ जा हम? एही में रहबै रहबै जिंदगी भर आत्मा बरनी लगा अंगना खुरखुराबैत रहबै। होय त ई बरनी तोरा कमजोर बुझाय होय, बरनी लगा त 10 टा घर बढ़ेती गाय। बहराइते की तोरे जहन मर्दावा रहते निकम्मा ना उहे कह सके ई बात। है त तू हमरा कह कथी चाहै छै? कैला ओते फरफरी नै छै? कथी भेलो तोरा? रे कोरही बा बुद्धि तो हम नहीं है। अपना गांव में देखी केकरा है माटी के घर है, केकरा अपना सिवा सबके है कोठा पर कोठा, लेकिन बुद्धि तो भगवान देने नहीं हो कि दू पैसा कमेबे घर दुआर बनेबे, खाली ओहि भंटे खेती में लागल रहबे जिंदगी भर। आय गे तू एना जे बजै छै त कथी हम कमाइ नै छी? आय भंटा में कम कमाइ नै है हमरा? आय आ कमाइ नै छै त तू ओते खिखिर लेस केकरा पर करै छै? रे कोरही बा त खिखिर ले से कैला से दुनिया त नहीं चल जेतै, घर दुआर त तोहर नहीं चल जेतौ। एक बेर विदेश जाओ बुझलिए, हमर बात मानू, पासपोर्ट बनाओ विदेश जाओ, एक मुश्ते पैसा जे कमा लेब ना तो घर दुआर बढ़िया से बनाएब, कोनो काम होते आ ई एक डेढ़ से लेके कथी होतै? आहा, कते नीक बुद्धि आउ, सात समुंदर पार जाए कोनो हम प्लेन में से समुंदर में खसि पड़ली तब मर जाइए, आँय? मर जाइए, एहन घर वाला से त बिन घर में भगले कि नहीं ऐसा विदेश में जाब हमर खेतिए बड़ बढ़िया है। आई तो वही खेती के ढवा से होई है कथी? होई है कथी? पेट पलाई हो ने, पेट पलाई भऽ गेलै। ओतबे भऽ सके तोरा बुते ओइसे जा कुछ हो तुम जहने हाइट गे तू कैला हमरा दिमाग चटी छै गे, हमरो मन है विदेश जाय के, लेकिन हम सोचै छी कथी एगो धियन पुतन भऽ जात ने तब निचेन से ओजे कमाएब हम। जोरे कोट फुट्टा धिया पुता पर कते सुरता हो आ घर बनबा पर कोन को सुरता हो, धिया पुता ले भाग जा के ऐसा। अरे भाई केकरा धिया पुता पर सुरता नहीं गए? ए दुनिया में जते बियाह के नहीं सब धिया पुता ला बियाह के नहीं। तो सबके सुरता है तो सब कमाइबो करी, तोरा जी का निकम्मा नहीं। बे कैला ओते अथी करे छे तोरा जरे मुंह लगबा सब बढ़िया हम घरे में जाइ छी। ठीक है जाइ छी देखिला हमहू कोनो एजेंट के, सारे एजेंट सब त फसाइयो दैत रहैया। गे माय गे माय, ई साड़ी हमर जीजा के फेवरेट साड़ी है, त हमर जीजा हमरा हाथ के चूड़ी कीन देलकै, ए झुमका कीन देलकै आ लिपस्टिक त हमर जीजे बुढ़वा पसंद कलकै, हमरा देख के सीधे बेहोश होतै। लेकिन अखन तक ल बुढ़वा नहीं अलै, इहो बुढ़वा के ना नहीं कहबै आबा त कहतै साली जी यहाँ बजेबे नहीं करै छी, साली जी यहाँ बोलेबे नहीं करै छी, आ फोन कऽ देलियै एखन तक ल नहीं अयलियै। पोरा लाओ तो ई लाओ, सारा काम हमरे कहती करू, अपना घर में टंडेली करते गप मारते। जाऊंगा तुझे मैं डोली में आ देखती रह जाएगी बाबा। सखिया तुम्हारी। कहलियो है बाबा, हाँ। ओई उम्र में बड़ा जख्मी दिल वाला गीत गबै छ। हो मर दे, छोड़े ना उ बात, छोड़े ना, कथिला कथिला टोकला, कथिला टोकला। नहीं तो कहलियो है दुआरे कि धर फरा ले एकदम लुरखुला दुल के उठा ले जाऊंगा, ओई उम्र में ई गीत सूट नहीं करे छ ना। नहीं बुझबा, नहीं बुझबा तू, बड प्रेमी लोग छियै। अखन हम साली घरे जा रहल छियै, साली घरे त की बात है जल्दी कह, नहीं त हम निकलब, हमरा लेट हेतै, साली इंतजार में बैसल हेतै। ओहो अपने साली के याद में गीत सब फुरा रहल अपने के। ना बौआ तोरा कोनो काम नहीं, बेकार के तू उलझा देल हमरा। नहीं, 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 काम है कि कहलियो एक जुम खैनी दे ना। भाई बड़ दे कहाँ के खैनी खावे ला बुझाइ छियै। कहलिए हे हम अहाँ के दांत में उइ बे बे कथी कहै छै ओकरा, दांत वाला क्लिनिक में जाके साफ करेली गा। कैला? एक राति भनक ले जाओ साली जी का खैनी खाइ छी त बुझै छ। हां हां बिहार चलि जेतै, भूकंप चलि जेतै मरते। ए। बड़ बड़ के जा। केहन बुढ़वा छ हो। ई भला बे खैनी खाय वाला लगै छै बड़। तो जा जा जा, पर तोर साली के लागे दांत साफ करे ने छ। गे माय गे माय, हमर सभे मेकअप आ बहै पानि लेखा, लेकिन ई मुढौसा जीजा अखन तक ल नहीं अयलै है। एते मेहनत से सजली है धजली है आ से बुढ़वा कतौ मरी के जाना गेलियै, आ यति त बजबै नहीं तब देखबै जे केहन साली होई से। आ साली जी, आ साली जी, ए कहिए एना मुँह नहि लटकै रानी, हमरा नहि नीक लगैया। एना मुँह नहि लटकै रानी, हमरा नहि नीक लगैया। तरबा लहरैया, पेट गुड़गुड़ाइया, एना मुँह नहि लटकै रानी, हमरा नहि नीक लगैया। आ जाउ साली जीजाजी, गीत गाबि के हमरा माथी कऽ लै छियै। बैठैयो ला कहब। बैसू ने जीजा। बाप रे की कहू, विलम्ब है दुआरे भऽ गेलै हमरा तऽ पूरे सुरता जेना चुम्बुक जेना ताने है ने। अहाँ जखनते समाद पठेलियै तऽ चुम्बुक जकाँ जेना घिचने आबै छी हम सोझे घिचने दौगल आबै छली। हे भगवान, तू तऽ जीजा आबिते एते लम्बा लम्बा फेक लगै छै जे हमर मोनो पिघलि जाइ छै तोरा पर। आ कहलियै पिघलाबू पिघलाबू, की कहू एकटा भदबरिया जनमल भेट गेल फेरा में। भदबरिया जनमल? वएह ओझरा देलकै। के? एकटा के रहे एही गाम के, कोन फूटल ढोल के बेटा रहे, हम नहीं रहे, थाहे नहीं हमरा चलल की। फूटल ढोल के बेटा तऽ हमरा गांव में एक गो होय। हाँ, वएह हमरा ओझरा देने रहे। जेकर नाम है होशियार चंद। होशियारे चंद दिया कहै छौ? हे हम नाम ताम नहीं जानै छी, लेकिन जे बात है मन है एकदम हे बौगला जगन ध्यान लगा के देखते रहू। ई बैगनी कलर के ठोरंग, अरे दादा रे दादा बुझाया दिल में जेना आग लगा रहे। हौ जीजा, पूरा देह में आग तो हमरा लगैया। तू जे कुमार जे हम रही तो रंग बिरंग के टुकली किंदा, रंग बिरंग के चूड़ी किंदा, रंग बिरंग के संगे सब खियादा। आ एहन जोरे तू बियाह को देला जीजा, हमरा दुखे दुख हब। ओना हमरा मन नहीं रहे कर लुठवा जोरे बियाह करे के। कहाँ हमर कर लुठवा, कहाँ तू बूढ़ो भ गेला त बुझाइ छौ मुँह पर आयरन मारल छौ। आ हमर जे करिकबा है जेना बुझाइ तकिया में से जे छी कपड़ा निकाले मोरल सोरल गीज गाज। सएह बात तऽ छै साली जी, ताहि दुआरे तऽ हम दौड़ल दौड़ल तोरा देखै लए चलि आबै छियै से तू मुरझा नहि, मुरझा नहि। एगो बात मालूम छौ जीजा, हमर तऽ कुमार में मन रहे जे हमर दीदी तोरे घर में बैसले छौ आ हमरो तोरे पर बैसी, लेकिन तू तू दोसर जोरे बियाह कऽ देला हमरा। हम चाहिए हम मौका के तलाश करिए कि लगा उड़ जेती। सारू तोड़वा लू पोखरा, तोड़वा लू। नहीं नहीं, अहाँ के पोखरा तोड़े वाला तो कोई ना है, तो ओकरे से तोड़वा लू। ए, सारू जी, बात बजै छियै? अहाँ तो बैसे जाओ, वो नहीं बैसल जाओ। ए, सारू जी चलि एलियै? नहीं बुझा रहा है। आ अपने तो बुझे गेल हेबै। ए, आ सारू जी अपने तो बुझे गेल हेबै जे हम घर से आबै छी तऽ जमन तमन फाँके के आबै छी, सीधे दाली दे जेना पैसने रहैया, कही मंगायल जाउ। यौ सारू की कहू, हम तऽ बुझै छी अहाँ वही लागी आबै छी, लेकिन आइ हमरा घर में हड़ताल है, भूख हड़ताल। हैं? भूख हड़ताल। हे, यह न कहू भेलै गे, एक दिना नहि खेतै साली तऽ मुरझा जेतै सारू। बुझै छी अहाँ खसी के पोन पके जे माउस रहली तोरी, तऽ हम कहब तऽ आनि देब, लेकिन आइ पूरे राइते देवता आयल रहे, कहलकै कि आइ के दिन भूख हड़ताल कर आ कहीं जबरदस्ती कर ले तऽ एके सिरहाने सब कोइ चलि जेबै। आब कहू सारू, अहाँ हमरा एके गो सारू छी आ यही बस में जे चलि जायब। नहीं सारू, नहीं सारू, छोड़ दियौ। जीजा लाइव दही ना। ओ, सही बात है साली जी। पूछियौ ना। हड़ताल है, हड़ताल। आ यही किस्म के देवता है मानने। कुर्सी बा, एते बड़का झूठ कथी लए बजै छियै? पिलास से दांत निकालि लेबो। जीजा कथी कहतै? जीजा घंटा कते सारे ये जीजा जे पढ़ कल हौ, कथी कुत्ता हौ तोहर जीजा? चुप, जे जे से दुइये दिन पर जे से है, जे से है। हे जीजा, आब कथी कहियो, राइते आयल रही एकरे देह पर। हाँ। अब तू कथी करबा? हम तऽ कहै छी लाइने दियौ। हमरो मन है कि सारू हमरा ये से पंगत कहिए के जाए। ए, सारू, ए, सारू, नहीं, जा, नहीं। झोला जा, जा। नहीं, नहीं, हाँ, खाइए लिए तब जाए, नहीं तो नहीं, सारू, जान रहते तो ओहन ओहन खसी बड़ तोड़बे। यो सारू, यो, यो सारू, नहीं, यो। छोड़ जा, जा, छोड़ यो, जा, जा। यो, यो, यो सारू, यो। ए, हे, हे। बस करही बा। सार पैरकल है, नाना नंबर है से आई है अब हमरा दूरा पर। कहियो चुतरा पर के मांस लाओ, तो पोखरा पर के मांस लाओ, तो घंटा पर के मांस लाओ। आओ ना, खो ना। मन के खुशी मिल गेल ना अच्छा। करही बा। सार हथौड़ी से दांत फूट देबू तोरा हम। तू ही पैर करने छी सार बुढ़वा के। सार 2 या 4 साल में चल जाते, धिया पुता आइल सार मरती तो वही किसी होते। आ जे है से मांस खाइए, एहन एहन बुढ़वा देलक कंठी बान्हि के राम राम करै छै, आ ई सीधे मांस चिबाबैया, हड्डी चिबाबैया।